भागू भागू बस पकड़ि लेब आ सीधे दिल्ली के लेल निकलि जायब। कहै छी गोबर दूरा पर से आनि दितियै। आँय, अंगना घर केहन लगै छै? की करियै, बाहरा सोहरा से होइ छै कि नीप पोत दितियै तऽ चिक्कन होइ लगती। अखन तक घर अंगना बहारै छियै? अहाँ खैली ने भर पेट? हाँ, हम खा लेलियै। कहलियै तऽ अहाँ भऽ जा गेलै। अंगना घर होक नहि होक, अहाँके कोन टेंशन यऽ? तऽ अहूँ जाके खा लेब। ये हमर टेंशन ओते नहि ली। आ ये टेंशन केना नहि लेब? अहाँ हमर बहू छी, अहाँके हम सएह छी तऽ टेंशन नहि तऽ लेब? कोनो बहू छी तऽ हम बौआ नहि छी। बौआ हमरा नहि छी। कखन खायके छै, नहि खायके छै, अहाँ बुझल जखनी छी। बजै छी मुँह से खाली जहरे उगरै छी। जहर उगलै छी तऽ की कहियो तऽ करू? कम से कम नीक बात आँय? बाजू। पति सुति उठि पत्नी के अहाँके छियै। चुम्मा लैत फिरू, घरमे काज अरे नहि यऽ चुम्मा हमरा? नहि लू, लेकिन कम से कम प्यार से तऽ बात करू, मीठ बोली तऽ बोलू। हर हमेशा झरकले बात बोले, कोनो बात पूछे तऽ मसाला झरकले सब बात घटल बोले। छी, लऽ के अबै साँझमे। हाँ तऽ ठीक है, ला देब। आरो कोनो चीज के दिक्कत है? होत तऽ हम कहब। हे तऽ हम कहब। बाप रे बाप, लोक सबके देखै छियै पति पत्नी के कते प्यार मोहब्बत रहै। ना, लोक हाथ सब में तऽ हाथ हमरा जोड़ के के कन्हा पर बैसा के तब घुमबै की हाथ में हाथ जोड़ के लोक बाजार हाट घूमैत रहे, घर में हाँ हाँ ही खिप करैत हमरा उ रहे। सब पसंद ओकरा उ नहीं। खिबे, उ हमरा ओकरा खिबै है। 150 के नौकरी न करैया, रोज नहीं कमाइया कि दुनी हमरा हाथ में हाथ जोड़ के हाट लऽ जेतै घुमाबऽ ला फिरा। आ एना किया बजै छी? किया बजै हम अहाँके पसंद नहि छी? आँय, कि हम अहाँके नीक नहि लगै छी? पसंद रहू चाहे नहीं रहू, हमरा कोनो फर्क नहीं पड़ऽ वाला छी। हम अपन दिन काटि रहल छी ने, घर में काटऽ दिअ। दिन काटि रहल छी ने घरमे, जखनी देखा तखनी खाली अथी वाला बात सब बजैत रहल। आ हमरा ना फालतू के अहाँ टोकल नहीं करू, से कहि दै छी। केकरा अहिना हमर टोकबै? माथा रहिए हम घर के जे टोके, देवाल के जे टोकेला बहु छियै यहाँ तऽ अहाँके नहि टोकत तऽ केकरा टोकबै? जरूरी हो तखने हमरा से बात बात ओ करब, नहीं जरूरी होतै करू तब हमरा से। टोकबै। अहाँ हमर जान के स्त्री छी, जे अहाँके हम कहब से करे पड़त। अहाँ जे हमरा कहबै से हम करब। हमरा नहीं अहाँके कहिए जे कहल करऽ के यानी करवाबऽ। तऽ किए दोसर से करबै भाय? हम किया दोसर से कहल करबै भाय? देखै छियै एकरा कुछ दिन से दिमाग उल्टल रहैया हमेशा। अथी करतै। काका, की हाल? ठीक छै। कक्का हो कक्का, ससुर है कन दियर नहि छै। कक्का, की हाल? आहो कक्का। की भेलै? की बात छै? की बात है ई बोखार लागल छलै, ठीक छथि ने? हाँ, ठीक छी। कि बड़का डॉक्टर से देखेलहुँ। हमरा मन तन खराब होइया तऽ हम झोला छाप डॉक्टर से थोड़े देखबै नहि, हमरा छी। चिंता होइ छलै जे काका- एके बेर एहिठाम काल्हि से ने जाइ छी। चिंता रहतै से के तऽ कहियो चिंते नहि केलियै, ससुर के चिंता करै अहाँके छी। तहिना चिंता नहि करै छी। चिंता नहि करै छी। आहो काका, तोरा आरो कोनो काम काज नहि है? आँय? एकटा बात कह मंगला रे, तोरा ओहिठाम हम कोनो लोभे नहि अबै छियौ, बुझलही ना? हम अबै छियौ एहि दुआरे जे तोहर बाप बूढ़ पुरान छथिन, हाँ, कनिका बैका छथिन, पाइ कौड़ी वाला छथिन, हिनका धाक से कोनो हमरा कहै छी जे घर पर औंडी नहि उठा सकैया। अहाँ ठहरली 150 के रोज कमाए वाला, ताहि लऽ कऽ 300 अबै के रोज छियौ कमाए वाला। कोनो तरह के दिक्कत तिक्कत समय नहि बेरा छै। पर तऽ- आबै छै कनिया सब पूछि लै छै समय तऽ बेरा चलि पर जाइ तऽ देखा काटते तऽ ने कोई छथिन। बात नहीं है, आबा चाहे पीला दू कप एक कप आ तकर बाद चलि जा, बुझला? हँ तऽ तोरा एहिठाम आइ तऽ खाना खेलियै, चाहे पियै लए ने आबै छी। हमर कोनो काज के हिनका हम पाइ वाला के हम भोजन दिन करब। समय खराब है, तू तो जनबे कर छै। आइ काल्हि तऽ देखै छै कतौ कोई बतियाइ है तऽ लोक गलत सोचे लागे है। अच्छा तें ओ दिन समय हाँ। अच्छा, उ सब नहीं सोचू, जाओ जाओ, काज पर जाके लेट हम हो तऽ जाइ छी, लेकिन चाय जाड़े देर बना बुढ़बा के दै नहि रहा देबै, बुझलियै? छी। चाय बना चाय दै पी छी। के फेर चलि जइह। तऽ चलि नहि जेबो तऽ एहिठाम कथी के खटिया अथी कऽ कऽ सुतबौ की? बाप रे, ई मनसा अहिना हमर माथा चमकेने रहै छै, बुझल? जहर माहौर किया नहि दऽ दै छी? पाप थाना लिखतै पुलिस ना। है, थाना पुलिस हम निपटि लेबै ना। बाप रे बाप। उ बाद के राति- बात छै। राति राति भर नींद नहि होइया अहाँके बिना हमरा, बुझलियै ना? आ हमरा जे अहाँ मोन की कहब, हमरा तऽ अपने नींद नहि पड़ैत रहैया। सदर खान हमरा बुझाइत रहैया हमरा तकिया पर ही बैसल छथि सदर खान भर राति। यानी जो गति मेरा सो गति तेरा रामा हो रामा। हाँ, बाप रे से बाप। बुझतु। देखियौ, लव जे होइ छै ना, लव के ओतबे नहि, रोटी जे बेलैत रहै छै चकला पर आ ओहिमे जे हिनकर फोटो देख लै छियनि तऽ हम रोटी तवा पर नहि रखै छियै कि हमर जान कहीं पाकि नहि जाय। कथी पर देख लै छी रोटी मे? हँ, रोटी जे चकला पर सुतल रहै छी तऽ। अते प्रेम करै छियै? कते करै छी। अहुना हिनका जकाँ हमरा सएह भेटल रहिती तऽ अखन तक ले तऽ हम गाँवमे हँसुआ लऽ कऽ सबके छोपैत फिरती। ये हँ। अहाँके माय बाप जे छै केना के तोरिया संगे बियाह कऽ देलक? हमरा मायके बड़ शौक रहै कि हमरा सुन्दर जमाय भेटे, सुन्दर जमाय भेटे। देखियौ, सुन्दर से नहि होइ छै, कमाए वाला हेबाक चाही, रुपैआ वाला हेबाक चाही। हिनका जकाँ। तब हमरा जखन पता चलल, हमरा जखन बियाह भेल तोरा सबके आ तोरा जे हम देखने छलियै बरातीमे, हमहूँ गेल छलियै। तहिया से प्रेम करऽ लगलखिन। तहिये से कहलियै जे भगवान। काका, छोड़त ना उसे, चलत ना घरमे। छौड़ा कहीं चलि एतऽ तऽ अखन नहि अतै ओकरा भात दालि ठुसा के पठेलियै या आब ओ काज पर से अतै 5 बजे तक काज पर गेला चल चल जाइ छियै दोकान सामान सब नहि छै नहि तेल छै नहि किछो ए ए सुनू की भेल की कते दिन जा एना किया कहै छियै की कते दिन कथी कते दिन पैसा लेल भेल हाँ। तऽ भूलि गेलियै कथी कते अच्छा दिन एगो चीज कहू हैं। रोज रोज टोकबै रास्ता बेरा टोकबै तऽ पैसा लऽ कऽ दऽ देब से पहिले कहू नहि अखन कोन मनसँ जाइ छलै हमरा घरमे खेनाइयो नहि आ नहि बनलै टोकब तऽ दऽ देबै बुझलियै सामान नहि छलै तऽ कहलियै अहाँ दोकान एहन जाइ आदमी के छी टोकनी से बुझलियै? देबै बुझलियै कि नहि अच्छा अहाँ कहाँ जाइ छियै दोकान जाइ छियै सामान ले आउ हाँ घर तऽ में अहाँ अपन नहि छै सामान कोनो खरीदू चीज, खूब बुझलियै? जमा करू घर में हाँ। लेकिन ककरो रुपैआ लेने छै ओकरा नहि दियौ ने एगो चीज कहू हमर जाहि दिन लेने रहियै हँ। आ तखन जे की कहै छै मांगी तऽ कहियै भौजी एना ओना छै आइ हमर अहाँ हम अहाँके लऽ अहाँ लेली जगता खेप आँय? खेपा नहि ने करेली खेपा नहि अहाँ करेली, कहलियै से पहिले टाइम से कहू। लेलियै टाइम से देली आ अहाँ आइ दे बौआ काल्हि दे बौआ कहियो टाइम एगो देबै ने कि हैया लिअ एक महीना बाद देब या 20 दिन बाद अरे देब काल्हि खिना हमरा घरे गेल रही हँ। तऽ हम कहली कि नहि कहलियै 2 महीना के बाद पैसा देबै अभी दिक्कत छै महीना। घर में झूठ नहि बाजू 2 महीना नहि झूठ कहलियै झूठ पहिले केना पैसा होया बाजै तऽ छियै दै से छी पहिले कहू एते जोर से जे बजबै तऽ हँ। पैसा लऽ कऽ नहि दऽ देब बुझलियै आदमी कोनो चीज मेल मिलाप से अहाँके कोनो काज नहि, करै छै नहि, लड़ाई मेल मिलाप से करबै अहाँ नहि खून जाय- खींच जाय लेबै वाली हमरा छी। तऽ पैसा लऽ कऽ मेल दऽ मिलाप देब, से से पहिले बजब तऽ अहाँ नहि कहू। देबै, आँय? बुझलियै? मेल एना मिलाप के कतौ कारण तऽ भेल? हैया 2 साल भऽ जे गेलै। मेल मिलाप से बजबै तऽ पैसा की कहै छै अहाँके नहि हँ। देब लऽ कऽ हमसब ओहन लोक नहि छियै बुझलियै आ कर्जा खौक नहि छियै जेना अहाँ बजै कर्जा छियै, खौक नहि छियै तऽ दऽ बुझलियै? दिअ ने, पैसा दऽ दिअ ने। दऽ दिअ तऽ अभी छै दऽ दिअ लऽ कऽ हँ। अहाँके रहै रास्ता पेरा पैसा लऽ कऽ चलै छियै कहिया आँय? देबै पैसा कहलहुँ तऽ जे 2 महीनामे पैसा लऽ कऽ देबै एना जे नाटक करै छी तऽ 2 महीनामे नहि 1 महीनामे लऽ कऽ देब बुझलियै हाँ, तऽ आओर अच्छा आ बात। सूद चलैए अहाँके पैसा के तहन अहाँ एना ए, बात तऽ बजबै सूद चले तऽ की मतलब छोड़ दू सबके जरूरी छै ने अहाँके घर में जरूरी है नहीं तऽ हमरो घर में जरूरी है पैसा के सबके घर में अभाव रहल। जरूर जरूरी नहीं, है तऽ सूद पर पैसा लगबै छी दोसर से असूल लिअ काम कऽ लिअ बुझलियै एना बोलबै तऽ सब नहि खेपे पैसा खेपा लऽ कऽ कराबे सकै हम छी। तऽ दऽ के गलती करै छी बुझलियै कनिक ओ मंगला भैया की तोरे से बगला बात करे वाला रही की हाल समाचार कतऽ डंक मारत रहै छै रे समाचार तऽ ठीके छै हाँ एगो बात कहियो की कहै छियो बुरा नहीं मानी अगर अरे। बुरो मानिया तऽ कह दिह तुरंत एहिमे बुरा माने के कोन बात है कहो ना सुन, कहलियो तू तऽ खाना पीना खा के चल जा छो काम पर हाँ। लेबर वाला काम कर छो 150 के रोज कमा छो आ उ जे घंटी काका के देखलियो जे तोरा घर अंगना में घुस कऽ आ रोमांटिक गाना कोन गाबै दे लगे छौरी गमछा बिछा है, हाँ। पागल भऽ गेलै कि बता भऽ गेलै तू बात नहीं अरे ओ हमर काका लगते हमर बहू के ससुर तुल लगते आँय ओहे ने कहै छियो जे उ ससुर तुल हथिन वृद्ध छथिन हाँ। मर्द मानुस नहीं रहै छै घर में हाँ। तऽ हुनका जाय के नहीं चाही अरे चाय उय पिए ला जाय है कन एहन कोनो बात नहीं है हो, कन तऽ चाय पिए जाइ हमरा सामने हे में गेलै हन हम ओतऽ ठाढ़ छलियै ने तऽ एलै हन तऽ कहलियै काका तऽ हँ तऽ कहलियै जे एना नहि आब आदमी आब देखी जेना तू देख लेली तऽ गलत सोचे लगली तू नहीं जन्म तू तो जाइ छौ काम पर 150 के रोज कमाए ला हाँ। लेकिन हम बगुला छियै चारू बल नजर खिला के ओहे काम करै छै केकरा हियाँ कते नून पड़ै छै अरे से बात बुझलियौ लेकिन हमर बहू ओहन नहीं है जेहन तू सब सोचै छीही नहीं है ना तऽ 1 1 2 3 कह छियो अगर तू अखन से शासन नहीं करबहो भाभी पर तऽ उ आगे जाकऽ तोरा बहुत पछतावा मिलतौ आ मान कऽ चल घर में बेटी पुतोह रहै छै उ जाकऽ कला करथिन जेना के छौरी गमछा बिछा कऽ बुझी ई तऽ गलत बात है लेकिन ई तऽ हम नहीं देखलियै नहीं कहियो सुनलियै हन हाँ? एहन बात है तऽ हम बुढ़वा के मना करबो नहीं तो हम कहि देलियै छल जे तू नहीं हाँ आबा चाय पिए जाइ छथिन हाँ। तऽ कहाँ दूरा पर रहथिन दरवाजा बना पर कऽ दऽ दऽ देतै, देतै, पी बस लेतै। चलि जेतै, हाँ हाँ। ई सब पर ध्यान दहो जब घर में आदमी नहीं रहै छौ तो कोई बूढ़ पुरान घुसता है रोमांटिक गाना गई तो मान के चलो अभी जमाना खराब है हाँ? से तऽ है केकरा पर के विश्वास केकरा बाप कखनी बेटा केओ पर नहीं देखै करे छै भाई नहि। बहन पर नहीं करे माय बेटा पर नहीं करे केकरा पर के करते अखनी तऽ देखा तो हिंदुस्तान से पाकिस्तान चलब आई तऽ अपने गाँव घरे तरकी से तऽ सही कहै छै हाँ। ठीक है बात पर हम सोचबै ठीक छै, विचार ध्यान हम जाइ छी जाइ छियै कते दिन गेला भऽ गेलै आ दहियो नहि छै कहबै दै लए अंगनामे नहि छथिन कनिया कनिया देखियौ कते जोर से हम चिल्लाइ छियै तहन अहाँ घरसँ निकलै छी से पहिले कथी करै छलै घरमे केना काज ओरियाबै छलियै काज ओरियाबै हाँ। छलियै कोन काज ओरियाबै छलियै लोक देखियौ, आवाज अंगना दै छै घरमे तऽ कोनो लोक तऽ- काज नहि रहै छै की कह कह ने एलियै हम दही मांगै लए कनि जे दही नहि छै दही नहि जमाबै तोड़बै छियै दूध हिनका मंगेने अपने छियै कनिया हाँ टांगि देलहुँ सिक्का। ठीक छै। बुझलियै ने? आब जे छै से ओहिपर बिलाइ नहि छड़पत। ठीक। आ छड़पबो करतै ने तऽ ओकरा बुते सिक्का नहि टूटतै। ठीक छै। हँ। माछ उछ जे राख दै छलियै तऽ सिक्का पर चढ़ि जाइ छलियै बिलाइ। ओहि लए काका के तऽ बजेने। हँ, तऽ कहलियै तनिका अरे बान्हि लेथुन, तऽ ओहे बान्ह आयल छलखिन। अच्छा, कोनो की? बात नहि छै। हम वएह दही ला एलियै, कहलियै जे बहुत दिन भेटो घाट केला भऽ गेल। हमरा तऽ जाइ घरवला छै के कनि सर्दी भेट घाट भऽ कऽ जाइ दै लए। छै, ताहि तऽ नहि दुआरे पौरै छी नहि दही। पौरै छी। ओ तऽ बैसुथ ने। की की केना छै? खाना पीना बनि गेल छै? हँ, खाना पीना बनलै। ओ। खा के अपने गेलखिन हेँ, तऽ ओहि घंटी काका चलल जाइ छलखिन, तऽ कहलियै कि शिखर तनिका अथी जौर अथी ढीला भऽ गेल छै से कसबा दै छियै, ओहे बजेने छलियै। सिक्का के जोड़ी मतलब ढीला भऽ गेल छलै, हँ। ओकरे कसै छलखिन। हँ। कोनो बात नहि, भारी सबके चीज रख दै बेगरता छियै लगै ने तऽ छै। लटक जाइ छै। हँ। ताहि दुआरे। अच्छा, तऽ आओर सब कहथुन ने, केना की छै? नैहरा तैहरा नहि जाइ छियै? ना, नैहरा तैहरा एखन मोनो नहि करै छै जाइके। सब अच्छा। नैहरा जाके की होतै? आब आ हम एतै तऽ मन आबै छियै लगैए। घरे, अहाँ कहाँ जाइ छियै हमरा घरे से पहिले कहू। आँय, नहि जाइ एते छियै जे काम मनसा लागै कखनो छै। चलि अबै छै आ गाड़ी गलौज करऽ लगै छै, तऽ की करू? आब ककरो अङ्गना घर जायब? आब आब कहत ने, हमहूँ अपनो गारि सुनू आ हिनको गारि सुनू, ई अपना मनसा नहि नहि से। गारि नहि सुनू। केना गारि सुनेतै? जहन जकर जेहन मर्द रहै छै से तहन तकर औरत तेहन काज करै छै, से पहिले कहू। आँय, ताहि दुआरे ई सब तऽ ओहिना चलऽ बुझलियै। पड़ै छै, की हमहूँ की कहै छै, दूध ही अनलखिन हँ, 5 किलो दूध छै, बुझलियै? ओ छाया नहि छै बाबूजीके, उएह खीबऽ पड़तै। तऽ कहलियै हन जे पौर लै छियै, तऽ दही भूलि गेलखिन, नहि आनलखिन। हम नहि ओते ककरो पौरै 5 10 छियै, बौआके रुपया सर्दी देथिन तऽ भऽ चौक जाइ पर छै। से आन देथिन, हाट पर से। तऽ से तऽ आनिए देथिन। हमरा तखने रहितियै दूधे तऽ लेलखिन तऽ लऽ लैतथिन, जोरन 10 की रुपैआ हम मे एक दै बाटी छियै। दऽ दितियै, नहि छै हमरा। तऽ हम कहलियै हिनका लगमे हेतै, बड़कियो चाचीके पुछलियै तऽ कहलखिन जे नहि छै कनिया। तऽ ताहि दुआरे कहलियै जे हिनके लगमे जाइ छी, हिनकेसँ भऽ जेतै। तऽ रहै एतौ छी नहि तऽ हम भेलै दऽ से दै छियै, कहू। हम तऽ नहि दोसर झोंझा ताहि झोंझी दुआरे जकाँ कहै छै कथी सब लाज खेनाइ करै छी। बनेलखिन हँ? भात, आलू अदौरी के आ बैगन के तरकारी। अच्छा। हँ। अदौरी के तऽ सब्जी नीक लगै छै। एहिमे आलू धऽ किया? आलू हरी धऽ सब्जी नहि छलै कोनो हरियर? छलैया, सब किछु छलैया हमरा घर। अच्छा। परोड़ नहि यऽ कि बैगन नहि यऽ कि मुरई नहि यऽ, की नहि यऽ, सब किछु यऽ। जेना जेना मोन तेना होइया तेना चमकि खाइ चमकि छी। कऽ कैला बाजै छियै एना? खाय हम तहन। केना बजै छियै? नहि, खाय लए नहि, हमरा अपने घरमे चलऽ सब तनिका चीज यऽ। तनिका काट हम के दै भात छी। दालि कहिने सब्जी खाना देखै ले। छियै, सब चीज पापड़ छानि कऽ एली हन, चरौरी यऽ, हमरा अपने घरमे सब चीज है, बुझलियै? एहन नहि छै जे कोनो चीज हमरा घरमे नहि अछि। बनाइए से तऽ नहि सब पबै खाइ छियै टाइमसँ, बुझलियै? ई तऽ हमर ड्यूटी जाइ छथिन ने, ताहि दुआरे सवेरे उठै छियै 5 बजे आ उठि कऽ होइए आ सभटा करै छियै, बुझलियै? आ नहि करबै तऽ फेर ड्यूटी वाला आदमीके टाइमसँ नहि, आ बौओ इसकुल जाइ छै, से ने बात भऽ जाइ छै। जात तऽ ताहि कतौ से लऽ कऽ जोरन कि लऽ के दूध में रख दिया ने, दूध फाटि से जेतै। तऽ देबे करबै, बुझलियै? छोड़ि केना देबै से कहू पहिले। दही पौरने छियै हम तऽ बुढ़बाके दही चूड़ा तरकारी खुआ देलियै आ एहन एहन समय पर ई चलि अबैया जे हमर माथा खराब कऽ दैया मम्मी। सब होइ छै समाजमे। दिल में कक्का, हँ, ई नहि बना दिलमे बसाइए लेला तऽ ठीक छै। कतऽ जाइ छ? है, कथी बसा लेलियै रह आ कतऽ जाइ छियै? घुमै फिरै लए जाइ छियै। तू तऽ बसल हो ने। हँ। ए, जाहिमे आँत नहि छौ। हँ। ओहिमे तू बहुत बड़का चीज बसा लेलकै। हे छौड़ा, हे देखी। आहो, चारो तरफ गाँव में हल्ला छै जे मतलब मंगला के कनिया कान पर फसल छै। हट, है है है, मुँह सम्हारि कऽ गप कर, नहि तऽ जी पकड़ि कऽ खींच हो लेबऽ हम। उ कह ना जे हैं? ऊपर में है छत का अच्छा तर में तऽ लड्डू फूटैत होता। ए, कथी लड्डू फूटै छै रे? कथी लड्डू फूटै छै? है, लड्डू नहि फूटै है तऽ ए, तनिगो छौड़ी के बुढ़बा भल आ ओहि पर छौड़ी झूल मल से वाला बात भऽ गेलै। देख छौड़ा, तऽ ए पाँच ए औरी मुँह मे। ए, देखऽ मे एक रत्ती के छै, लेकिन बड तोरा देख रहल छियौ। आहि रे बात, बगुला हमरा एनते ना होइ की केकरा? तऽ बगुला छौ तऽ माछ पर नजर गड़ा, बुझली ना? लोक सब पर नजर नहि गड़ायल कर। ए, केकरा तो केकरा लोहिया में किया तरकारी रहने ले सेहो पता लगा लै छै आ तू तऽ लोभ मेटर है। आँय, तू जे अंगना में चाय पियै छलहो, गाना गबै छलहु जे गमछा बिछा कऽ दिया, से हम नहि सुनलियै रहू हो? तखने हम खेत से धान रोपि कऽ जाइ छलियै रहू। ए, तऽ गीत छै तऽ गीत नहि गेतै? आँय, लोक एक दोसर के घर अंगना नहि एतै जेतै? तऽ बेटी पुतोह के लगुन गीत गेतै, जकरा घरमे लोग हाँ भौजाइ लगतो रह, चाहे सरोजनी लगतो रह, तऽ चलतै। आ कहाँ बाप रे, तू 80 सालके बुढ़बा आ कहाँ उ 27 वर्षके छोकरी, ओहिमे लव मेटर करै छै। हे छौड़ा। हे छोड़ा। ए, एक रति के छै आ बड़ा फालतू बात तखन सब सुनि रहल छियौ, तखन से सुनि रहल छियौ हम। हँ। हे, हे। छोटा बम बड़ा धमाका। देखियौ, हम तोरा ई बातके पोल खोल कऽ रखबो गाँवमे। हूँ। कथी पोल खोलबी पोल तऽ खोलबे कर नहि नहि कथी खोलबी की करतै गाँव नहि चक्कर तऽ जरूरे छौ कला कि तोहर जे काकी छलो से टिंगा बिदर कऽ चल गेलो सवेरे सकाल मरि गेलो ओहिया से तू अकेले छुछुआइ छ तऽ तोहर जरूर मर्दके लक्षण जरूर खा जब एहन बात तू बोलै छ तऽ तोरा जरूर लफड़ा छ ए दाँत पीसै से ए चढ़ाइ देखै छी के देखै छी के? देखै छी के? आँय? के हय उ 80 साल में बुढ़वा के फंसा छोड़ के फंसा लेलो से बुझल छौ हमरा छौरी पर के ना फंसा लेलक फंसा लेलक मंगला के तू कहियो जे 150 के रोज कमाइ छै जो गाँव में लेकिन हम सब बात जनत छियो उनके नाम है बगला हो आँय आउ कहिया रहबा बगला छै। ओ बुढ़ा बा कहिया तू की मंगल भैया की कालू ठीक छ हाँ ठीक छी तू ठीक छै हम तऽ ठीके छी हो कहाँ रहै छै आइ काल्हि हम घर पर रहै छियै लेकिन सुनै मे आयल है कि तू ही घर में नहीं रहै छ बाहरे ज्यादातर रहै छ तऽ काम काज करे ला जाइ छै तू तऽ जानबे कर छै अकेले कमाउ नहि माय नहि बाप ओ। एकटा हम रहै छी एकटा हमर कनिया हमरा घर में रहैया तऽ की अच्छा, करू कमेबे नहि तऽ केना दुनिया चलतै केना कमाए के परिवार तऽ चलतै? चाहबे करी बुझल हम्म। हम अपने काम खोजि रहल छियै एक तऽ चुगली भौजी से पैसा लेने छै ओ उलहन पड़तल दैत रहै तऽ ओकरा से कैला लगे लै छै हरा संग से रुपैया जते रुपैया नहि मजबूरी देतौ में तऽ गधो के श्राप बाप देतौ। कोहे पड़े से पता है ओकरा से नहि ले रुपैया हाँ। तुपैया भले दोसर से मांग ले भीख मांग ले लेकिन ओकरा से रुपैया जीवन में नहीं ली है अच्छा तेहन तेहन गारि दैत रहो शराब दैत रहो घंटी जे- काका के की हाल चाल ओकर तऽ ठीके है बुढ़वा के नहीं सुने में आयल हन तोरा अगना ज्यादातर जाइत आबैत रहे है तऽ तोरा हाल चाल देखिए, ज्यादा लोक है तऽ लोक के लोक से नहि बतियेतै तऽ केकरा से बतियेतै आब अगना घर जाइ है हम नहि रहै छी तऽ कखनो कताल चलि गेल चाय पी लेलक पिए के मन के तऽ पी के चलि गेल तब मतलब ककरो अगना घर जाइ है तऽ 4 दिन पर 2 दिन पर गेली आ सुने में आयल हन कि एक दिन में 2 बेर 3 बेर कऽ के जाइ है ना एक बेर के जाब रास्ता पेरा में घर हमर है रोड साइड में तऽ गेल तऽ भेंट कऽ लऽ के चलि आयल नहीं, नहीं। एहन कोनो बात नहीं आब देखी हम ससुर कहाँ पुतोह के कोनो रिश्ता बात है कहै छियै? तू सब गलत इल्जाम नहीं लगाई कुछ से कुछ निगेटिव तू सब देखा, सोचे गलत लागै छी। इल्जाम नहीं लगबै छै लेकिन कनी थिंक लगाबह सोचह कनी फेर देख तऽ फेर सोचे पड़ल ही ना गलत बात नहीं सोची ना ओहन हमर बहू नहीं है ससुर पुतोह में कहीं एहन बात भऽ सकै है नहीं ना भऽ हमरा आरके सकै है। एहन तऽ बुझेबे कोनो नहि करै। दियोर भऽ जाइ है लेकिन केना दिन लगैत रहै छै जा ठीक है अच्छा तू कहल ही नहीं है ना बात हम ई बात सोचबै विचारबै हाँ। आ बुढ़बा के ओनाहिते कहबो करैत रहै छै जे तू नहीं आबा ओ बगला छोरा भेटल रहै बगलो छोरा हमरा कहैत रहै जे एना एना बात सुनै छै अब बताब उ जब कहलका तऽ हमहूँ एना कहलियै तऽ कनी एहिके दिमाग मतलब है लगाबह कि गाँव में हल्ला भऽ रहल है की सएह सबके पता सोचऽ चले पड़तौ सब ने। शक कर रहल है शक के हाँ। नजर से देख रहल तो ऐसे पहले बुढ़वा के किया ना हम सैत लेबै चेता हाँ। देबै कि तू हमरा अंगना घर नहीं आबा बस इएह में भलाई है हाँ। बुझल ओना दिन जमाना कते खराब है से तऽ ठीक पता है ठीक हाँ हाँ काका हाँ गोर लगै छी हम खूब खुश रह एगो चीज कहत एहि दिन हिनका हम देखलियनि अपना आँखिसँ तऽ हमरा सबके ओहन छगायल मन नहि है ओहन नहि छी बुझलखिन आँखिसँ हाँ। कथी देखलक आँखिसँ आँखिसँ ई देखलियनि जे ओ ललिया जे छै मंगलाके घरवाली हाँ। ओकरा घरसँ ई निकललखिन तऽ हम कहलियै कहलकै सिक्का टाँगेके नाम तऽ कहलियै जे सिक्का टाँगे लए गेल हेथिन सबके बेगरता लागै छै से कहत पहिले हाँ हाँ आ आइ देखै छियै ओ फेकना बौआ बजै छलनि जे हरदम रहै छथिन ओहि ललिया साथे एहि बुढ़ारीमे घिढारी करै छथि चोचमे चोच मिलाबैत रहै छथि सौंसे गाम गुलछर्रा उड़ल छनि से नीक काम करै छथिन से कहत पहिले इज्जत प्रतिष्ठित लोक भऽ कऽ आँय तोरा कहब छ कि ओहि ओकरा संगे हमरा जे छै से चक्कर चलै छै तऽ चक्कर नहि आँय? चलै छनि तकर से तोरा कहत पहिले। तकर तोरा तकलीफ छ हमरा किया नहीं, तकलीफ नहीं। रहत से तऽ पहिले कहू, सुनऽ हमरा ना। हिनका से चक्कर हाँ, से तकलीफ हाँ। रहत हमरा नहि बुढ़वा नहीं के नहीं पूछबै ना। ओकरा आँय? संगे चक्कर से छै तोरा कहत तऽ तकलीफ पहिले। होइ छ आँय? आब ओकरा छोड़ि देबै तोरे संगे चक्कर चलेबा मुंह सम्हार के बाहर कर दू मुँह सम्हारि के दाँत बाहर। के से खींच लेबन हैं? सीधा से खींच कह लेबा। छियन जुबान झीक हैं? लेबन कहलकै जे हैं? लाज तू शरम हमरा नहि होइ छनि, पकड़ ला, बुढ़ारी हाँ। में गिटारी तू हमरा करै छनि, पकड़ ला, हैं? हाँ। हम नहीं पकड़लियै ना लेकिन पकड़े वाला पकड़ ले तहन सम्हर जाओ सम्हरि जाओ, सम्हरि जाओ। मुंह में दांत हैं? नहीं छनि पेट में आंत नहीं छनि सौंसे गाम में ई आगि लगेने फिरै छथिन प्यार प्रेम बुढ़वा करै ला फल्लाँ शरम संगे नहि होइया सौंसे गाम शरम में हिनका नहि उड़ाबै होइ छी। छनि। हमरा किया शरम हैत हम हिनका जकाँ निर्लज्ज थोड़ी ससुरा छी, टा बेशरम घर में छी, मुँह मारने आँय? फिरै छथिन। ससुरा घर में के आँय? मुँह मारने फिरै छी अहाँ बुढ़ारी में एकटा उमर के बुढ़ारी ख्याल में। करू निर्लज्ज कहाँ के रहितन देख लेलकै घर में तेकर मतलब कि हम गलत छी नहि हम तऽ आँखि से देखली हम तऽ आँखि से गंदगी देखली। बुढ़बा फैलाबै छै गंदगी से खोखी भऽ रहल गंदगी। ला शरम नहि होइया आदत हे, सुधारि तोरा लिअ, ला तऽ शरम होइ छह बंद तोरा ला शरम होइ छह कोन छोड़ा हैं? बंद वाला अनेरो पकड़ अनेरो ओकर आगि उठबै छह अनेरो ओकर आगि उठबै हम छह किया आगि उठेबै नहि जे हम किया आगि उठेबै बेशरम खबरदार। कहाँ के रहतन? नहि खबरदार हमरा खबरदार जहिया पड़ैया। पकड़ब तहिया बजिह के बुझला ना चौबन बान्ह पढ़ल हाँ, लिखल ताहि आ दिन ककरो पीटत। घर में गाँव घरके एने गेने संस्कार नहि, हिनके एने करै गेने छियै। नहि, ककरो एने अथी गेने खराब भऽ नहि, जाइ छै। यही आबि जाइ छियै, आओर लोक नहि कसल आबि जाइ छै, छै। पति घर में के जाइ छै, शरम करऽ हिनके के घर में सिक्का नहि? टंगेला जेबै। सिक्का हमरा घर में माय दही पौर लिहा, एगो सिक्का टांगि देबऽ, खा लिहा। दही पौर धीरा दै छै कि बुढ़बा के अंगना घर एनाइ बंद कर ई पूरे गांव में हल्ला भऽ रहल है पूरे अथी केने कहाँ गेलियै की भेल कहली बुढ़बा के जे आबे दै छियै घरमे बैसेने रहै छियै आ ही ही हाँ हाँ करैत रहै छियै जे लोक सब पूरा हमरा थू थू कर रहल है गाँव समाज के के लोक सब। कहलक घर में हम किया बैसबै अयबो करै छथिन तऽ एहिठाम बीड़ी देलिन तऽ कुर्सी देलिन बोगला हमरा कहलक जे गाना गाबै छलै भुइयाँ पर बिछा के एक गमछा बिछा के लेबो तोरा तऽ हम ओकरा बात पर नहि विश्वास केली तकर बाद जे कलुआ है करिकबा से हमरा रास्ता में भेटल हन से हमरा कहलक हन। आ बताए सब दिसन से सब हमरा कहै है देखियौ दूसरा कोनो दोषी दोषी करै है। देखै छै कहीं ना बजै छै बेसी बुझली से बात नहीं है आप बुढ़बा के अंगना घर में नहीं टपे दे देखी ई कोनो बात बुझली ने? भेलै बूढ़ पुराना आदमी एक कप चाय पिए बूढ़ चलि अबै पुरान है तऽ बूढ़ पुरान है तऽ चौक चौराहा चाय पी ओकर दादा वाला बाप वाला थैली जे हमरा घर में आता चाय पिए तऽ बैठ के आँय आ यहाँ जाइ छी ओकरा दूरा पर तऽ अहाँके चाय नहि दैया हम नहीं जेब ओकरा दूरा दरवाजा किया जेबै अइ बगुलवा के अपन टेटर तऽ देखेबे नहि करै छै बोहक पोता के आँय? बगुलवा हमरा अंगना में कोनो अबै छै तऽ देखै है तब ने बजे हम अपन काम करिया काज पर के कतऽ चलि जाइ छी बगुलवा के। आ लोक सब देखै है गाँव आ समाज के उहे लोक सब तब करिया ने अबै छै कहैया। तऽ ओकरा नहि दै छियै कुर्सी बैसल पीढ़ी नहि दै छियै चाय नहि दै छियै मुँह पकावला अहाँके दिक्कत कोन बात के है बुढ़वा नहीं टपते तऽ नहीं टपते बुढ़वा से अहाँके कथी के मतलब है की लेन देन है बुढ़वा से तऽ आँय? बुढ़बा नहि हेतै बुढ़बा के टांग गड़ऽ लगलै एकरा दोसर जे कहि दै छी से जे है कह दे से बुढ़वा आइ के बाद टपे के ना चाही तुझे देखा तो ये जाना सनम प्यार होता है दीवाना हर हमेशा तोरा सा- जे अथी लागैत रही सा- दिमाग खराब के नहीं रही काका की बात कथी के चैचू चैचू होइ छै कथी के है तोरा काका चक्कर में होई हिन जे अंगना में चलि अबै एनिया छथिन एनिया ओनी हिन जे ही हुन नहीं कर आइ के बाद तू हमर अगना घर में नहीं आ जे कह देली यहाँ देख ई कोनो बात चुपचाप जा यहाँ से निकला आँय? कन्या एकटा बात फिर ओन्नी कहाँ एनिया बना गर्दन तोड़ देबा सीधे उ बगुलबा बोहक पोता आ उ करियकबा एकर कान भरि चुपचाप रह जे देलकै मुंह फुला ए, देबे लाठी छोड़ चुपचाप हमरा घर ए। से निकला हम कथी के लिए तू हमरा अगना घर में नहीं आवा जे हम कह देली यहाँ रे, तोरा दिन समय सुख खराब दुख- है सुन। लोग सब मना गलत बात सब बजे है उर्बा उर्बे हमरा भोके रे उड़बा के लेल थोड़े छै ककरो हैं एकर कान ओ भरि चुगली देलकै हँ। हमरा से घेर कऽ कहै छल ओ ओ ओ बगुलवा छोड़ा जे छौ से कहै छल कहला से किछु नहि होइ छै बाबू सब कुछ कहले से होई है तें दोराई के बाद तू रास्ता ना पा हमरा घर अंगना में नहीं है सीधे जा जा यहाँ से तऽ के नहि जा यहाँ से हम तऽ चलि जेबौ बुझली ना लेकिन चुपचाप जहिया जा। तोरा कोनो मदद के जरूरत हे, पड़तौ हे, निकल निकल यहाँ से चलि आब हम उठा के सीधे घर अंगना में अथी देखी कर तऽ ई बूढ़ आदमी की सोचे फेर चुप ले कि मुंह फुला देबो सीधे हम चुप जो अंदर जो मनसा दोसर के बात में रह दोसर के बात में आइ के बाद देख ले बुढ़वा से ही हिया कर अंगना के तो सार बुढ़बो के हम गर्दन तोड़ देबो तोरो गर्दन हम तोड़ देबो होइ छै जे बुढ़वा उल्टे गलती करै छै उल्टे लोक से की भेल बौआ की भेलै से तामस में रहै छी। तामसमे बौआ केना नहि रहबै से पहिले कहू अहूँ छी धिया पुता ई घंटी बौआ नहि छै हँ एकरा अङ्गना ललिया अङ्गना एक दिन घर गेल रहियै बुझलियै तऽ ओ अङ्गनामे पहिले ललिया निकललै हल्ला केलियै तऽ तकर बाद ओ घंटी बुढ़वा निकललै बुझलियै आ तब तऽ हम नहि बौआ शक केलियै कि जे हम एहन नहि छी तऽ ओहन ओहो नहि हेतै जेहने लोक अपने रहै छै ओहने दुनिया संसारके बुझै छै जे ओहने छै हम नहि एहि बात पर ध्यान देलियै आइ देखियौ फेकना बौआ बजै छलखिन जे पूरा गाम एहि चीजके हल्ला होइ छै हमरा सबके तऽ अपना काम धन्धासँ फुर्सत नहि यऽ लोकक फन फेकना फटक्का बौआ कतऽसँ की कहता हम जे गेलियै धान हँ। रोप कऽ घर से जाइ छलियै अच्छा धान रोपै लए गेल हँ तऽ बुढ़बा की कहै हँ। जे गमछा बिछा के दे दा तऽ हम कहलियै आइ रे भाई ई बुढ़बा मंगला के- गीत गबै। हँ देखियौ। गीत गाबै जे गमछा बिछा के दऽ दा हँ। हम कहे आइ रे बा मंगला भैया तऽ गेलै काम पर भौजी के है हँ। तऽ हुलकी जे मारली जाय तऽ ओना ओकरा कोनो रिश्तेदार रहै सास ससुर रहिते नहि है कोइ नहि हँ भौजी के तऽ उ बुढ़बा आ उ भौजी दुनू देखलियै हाथ में हाथ पकड़ कऽ हँ। आ माने रोमांटिक डांस करे हम बुढ़बो के कहलियै देखियौ, मंगलो- अहाँ अपना आँखि से हँ, देखलियै बौआ। आँखि से देखलियै मंगलो भैया के कहलियै तब मंगला भैया विश्वास नहि केलकै हँ। आ बुढ़बो के कहलियै जे बुढ़ारी में जे ई काम करै छौ नीक लगै छौ वएह ने तऽ ओहि हमरा से हल्ला गुल्ला कऽ कऽ आ चलि गेलै आब देखियौ चारू गाँवमे हल्ला छै आब पूरा गाम हल्ला छै वएह हल्ला गुल्ला हमरा से हमरा की कहैया तोरा दही पौर देबऽ हमरा दही पौड़ा देतै ओकरा तऽ काटि कऽ गाड़ि देतै जिंदा जला देबै से तऽ पहिले कनिया कहू ओकरा आँय? लोल घीच बुढ़ारी कऽ मे घिलारी सब कहै खस्से छै मे काटि आँय? देतै। लाज शरम तऽ हेबे नहि करै आँय? इज्जत प्रतिष्ठित लोक रहतै लोक एते उमर भेलै तऽ इज्जत लोक करतै से पहिले कहू आ ई बुढ़वा जेना करे है तब अहाँ सब धिया पुता छियै तऽ अहाँ सब की करबै से पहिले कहू बुझौ ने, ओ अहाँ बुढ़ारी मे जे- संस्कार नहि करब बुझलियै बुढ़ारी- जेहन ई बुढ़वा छै तेहन बुढ़ारी में जे चारू तरफ दही पौड़ै छै हाँ। तो कते दिन ला दही खैतै तऽ वएह ने हमरा आ तऽ सुनू बुझाइ ने जा कते दिन ला दही खेतै तऽ बुढ़ारी मे एहन दही पौरने छै आ जवानी मे केहन ओ दही पौरने हेतै बुढ़वा हमरा तऽ से बुझाइ कहू ने छै पहिले बुढ़बा जते पाप करै छै ओहे दही बुढ़बा के श्राद्ध में ब्राह्मण भोजन में पिलुआ फड़ल वाला दान होतै बुझलियै ठीके कहै छियै अहाँ एहन एहन के एहने दान आ बेट- दान पुण्य तऽ जे एकरा तऽ देखबै स्वर्गो मे ने वास हेतै ओतौ से जमराज एकरा खींच खींच कऽ अनतै बुझलियै जेहन ओकर चाल छै ठीक छै अथी जाउ से। चिंता नहि करू हमहूँ जाइ छी बौआ चिंता हम की नहि करब अहाँके कहै छी जे एहि सबसँ बौआ देह पर नहि हमरा बिगड़ब अब गाममे बहुत हल्ला भऽ गेल एहिसँ पहिने आखिर लोकसभ बेसी जे बुझै हँ हमरा पर कोनो अथी लगाबै लऽ कऽ एकरा हम निकलिए जाइ छी कतऽ छी कतऽ छी हे लाली बाका काट बाप रे, सुनू ना। कतऽ रहि गेलखिन सौंसे गाममे बात फैल गेल छै कोन बात अरे हमरे अहाँ वाला बात है है कि सब अपना दुनू आदमीके प्रेमके दुश्मन अछि बुझि गेलियै ने सोचू नहि यार हाँ मंगलाके रास्तामे सब कहबे करतै गरमायल गेल हम ओहि दिन आयल छली तऽ केना कहलक आ उ अयलाके बाद कोनो ने कोनो डिसीजन लेबे टा करतै भऽ सकैए अहीँके मारि दिअ आ जँ अहाँ मरि गेलहुँ तऽ हम तऽ ओहिना जे छै से मरि जायब एकटा करू ने हाँ रुपैआ पैसाके कोनो तऽ दिक्कते नहि छै हमरा हाँ हिन छथिन तऽ दिक्कत किया रहतै दू चारिटा नुआ तुआ राखि लिअ हाँ। आ ओकरा आपससँ पहिने दुनू आदमी जे छै ने 9 2 11 भऽ हाँ हो हल्ला भी भऽ जेतै या तकरा बाद एक दोसर से मिलहु नहि पाबि से नीक छै कि चलिए जाउ लिअ रुक कनि देर रुक आब सार मंगला तू जे खोजैत रह हमरा दुनू आदमीके हैं बदनाम केला हमरा ने हम तऽ चाहै छलहुँ भाय एहिठाम रही रुपैआ पैसा जे होइ छै खर्चा करै छी एहिठाम रहब दिल बहलायब लऽ लेलहुँ रह दियौ रह दियौ ने रह दियौ कोन लऽ कऽ जायब आइ तक गाँव वाली से बैसल रहै छै भागू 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 बस पकड़ि लेब आ सीधे दिल्लीके लेल निकलि जायब।